यौ जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। अच्छा पहले धान लारि दै छै तब जेबै घास लाबे, नहीं तऽ अभिये के लारल रहि जेतै। कोई हेबो नहि होइ छै हमरा अङ्गनामे लाइट चाटि देतै। अच्छा से पातर के लारि दै छियै आ काल्हि चूड़ा कुटा लेबै। खूब खाय दुल्हा खूब मोटाय दुल्हा, खूब खाय दुल्हा खूब मोटाय दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाय दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाय दुल्हा। अहाँ के मम्मी पूछे बौआ डूबल छे किए, अहाँ के मम्मी पूछे बौआ डूबल छे किए, अपन सासू माँ के, अपन सासू माँ के नाम नहीं हसारी दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाय दुल्हा, खूब खाय दुल्हा खूब मोटाय दुल्हा, खूब खाय दुल्हा खूब मोटाय दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुलाय दुल्हा। अहाँ के बहिनी पूछे भैया डूबल छे किए, अपन सरहद के नाम नहीं हसावे दुल्हा, अपन सरहद के नाम नहीं हसावे दुल्हा। लारि देलियै आ कहै छै थार पथार पर एकटा लोढ़ी राखि देबैके चाही। भए गेलै, आब जाइ छियै खा लेबै जल्दी जल्दी आ खा कऽ जेबै कनि घास लए, आइ तऽ सुखिए जेतै। जाइ छियै। आँय देखो मऊ के बड़ चतुर, आँय अपना अंगना में छै फूल फुलवारी लगा लेलकै हन, चूल्ही बैठा लेलकै हन, आ मसाला हमरा अंगना में धान पसारलकै हन, तऽ लाजो शरम नहि हम धान सुखा दै छनि हिनका। आँय अपन अंगना घर में तऽ लाजा ओने का धान बड़ चतुर रहै छै। एक रत्ती जे छै से ई मांगला तऽ साफे नहि समझैत रहै छै। अहिला कहबै तऽ कहतै हमर भौजाइ जे छै से नंगटी नहि छै। आँय लाजा के छीटे के राखि देबै। के धोछिया कल हमरा धान के समेट देलिया। गे लाज शरम लाज शरम तोरा नहीं होय छौ। एकर गे मे के जे हमरा ई कहै छै धोछिया करती, तोरा लाज शरम होय रहल छौ? गे कैला छमकै छै तोहर अगना में जे धान पसार देल त अगना थोड़ा ही खा गेलियौ। एहे तऽ हमरा अंगना में किया पसार में हमरा जे अगर मोन या कोनो दालि दलिहर सुखबै के तऽ अखनी जे छै से ई गोट लऽ कऽ अयलहुँ हन, अखनी हम कतऽ जे छै से सुखेबै? लाज शरम होय तऽ ओने सुखा नहीं ला पसार देल तऽ कथी भऽ गेलौ? आँय कैला लार बेना समेट देलिय? आँय पसार दे छै तखन हम खा जाइ छियौ कि तू हमरा अगना में रहि अगना पसार हम दे। पसार के धान लऽ जेब तऽ हम छीट छाटि कऽ राखि देबो अखनी। छीट देबही? हाँ। कते हिम्मत भऽ गेलौ? तऽ देखैया तोरा हम अभी। जहिना बुढ़वा मुनसा बाँटि देलकै हन, ओकरा दूगो बेटा छलै तऽ आधा अंगना तोरा देलकौ हन, आधा अंगना हमरा देलकै, तऽ एतऽ से तोहर अंगना छौ तऽ एने ने सुखेबे कि एने सुखेबे गे? आ पसारिए देल तऽ खा थोड़ा ही गेलियौ। खा गेली हमरा। अब तोरा तऽ जाइ छौ तऽ पसारै छौ। छीट कऽ हम राखि देबो। लगे लगे नहि तऽ लगे। तू तऽ रहे काल्हि तऽ हमरा टाइट पर पाती कपड़ा पसार ले कि नहीं रहे पसार ले? आहा पूरा हमर टट्टी के तोरा कपड़ा सुखै तोरा सुखै टाट पर हम कहिया पसारली? हम अपना चार पर के भूल पसारली। गेली काल्हि न रही पसार ले। आय समेट नहीं सकल हमरा धान सुखावे। काहे छौ लाश तोरा तोरा की गे? छौ गे? आबे नहीं मर्दा मर्दा बच्चा गे। अब के तोरा बुझाइ छै कि मोटकी कहाँ के खा के मोटा गेल है। खाइ ना छौ से के तोरा बुझाइ छै के तू ये कत्ता गेलिए? ये सुनै छी? आबे दही हमर घरवाला के। आबे दही आबे दही हमर झगड़ा भऽ रहल। तोरा अथी करतौ। देखे तऽ धान पसा देल तले ई मोटकी केना करै छै। आ तोरा बेटा मे की भऽ गेलौ? लाज शरम नहि होइ छौ करती? आइ ओना कथी लए अहाँ करै छियै? हैया कथी करै छियै? जनाही बाप बाँटि कऽ देलक हन तऽ अपना अंगना मे अहाँ सुखेबै कि हमरा अंगना मे सुखेबै? तऽ बाँटि के दऽ गेलै तऽ की अहाँके इधर भऽ गेल हम उधर भऽ गेलै तऽ फेर दरवाजो तऽ हमर है ने, तऽ हमरा नहि देने कथी लए चलै छियै अहाँ? गे my गे my, कते चतुर भऽ कऽ बाजि रहल छै। अंगना हमरा दऽ कऽ चलि रहल छै, ओन्ने हमर गेट छै। तऽ केने गेट है? आँय, कि आइ अहाँ कहाँ जब जाइ जेना छी? कहै छै कि हमर एते दूर है हमर हक हिस्सा है, तऽ हमरो दरवाजा हमरा में पड़े है ना। छीट कऽ फेंक दे। फेर फेर कह दै छियै ओना नहि करियौ। से फेंक छीट पन्नी कऽ। फटल तऽ खरीदल ला पन्नी कहि देलियै। एको रत्ती लाज कथी बुझाइ छै? हमरा कथी बुझाइ छै? नहि कुछो कहै छी, जनानी जान के छोड़ दै छै महीना जान के। जहिया से हम तोरा होइ छौ की? के बचाउ ने। के बचाउ ने। से छोड़ के परदेश हो गेल। मार मर्दाबा, मार। आगे मार मर्दाबा। बता। हम पकड़ने छी मर्दाबा, तू मार। हम पकड़ने छी, तू मार। तू बड्ड बरुआर भऽ गेलै खा पी कऽ। मार मर्दाबा, मार। हम जाय छौ मार। खाइ छियै। मार। जो जकरा तहिया कहिया से से जो। हमर घर वाला विदेश गेल तहिया से ई दुनू देख लेबै। प्राणी देख। एकरा सबटा चले लायक नहि रही। मार एकरा बढ़िया से। एकरे चक्कर में बूढ़ा बुढ़िया चल गेले तीर्थ यात्रा पर। हरा संघनी के चक्कर में हट घड़ी काई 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 करत रहे। जाना, जाना। तहिया से विदेश गेल ते जाय छौ वार्ड नंबर 13 के बोला जोड़ा ले आबे। जेकरा बजबे खबर जा ले, कोई नहीं हमरा कुछ करता। वार्ड नंबर के बोला चाहे मुखिया के बोला चाहे सरपंच के बोला, देख लेबै सबके हम दुनू से। पसारबे करबै। बजा कलर की ला बुझाइ बजा। छौ तोरा? आइ हम घर तोड़वा देबै। वार्ड नंबर आबे 13 या जिया। देखती ने वार्ड नंबर 13 से जहिया से हमर घर वाला विदेश में गेले तहिया से ई दुनू बरानी हमरा देखऽ ने चाहे छै। अच्छा, सबटा बात छोड़थिन। ई ई मौगी एक वोट देलकै एकरा हिनका, तऽ हम दुनू साइबा दूगो वोट देलियनि। हाँ। केकर बात करथिन से कहथिन। से पहले अहाँ बताउ। हाँ, नहि वार्ड तऽ नंबर एके बेर 13 छी तऽ की पहले बताउ। हाँ। हम दुनू प्राणी मिलके अहाँ के जीते ने छी, वोट देने छी। आ कहाँ कहाँ नहि गेली हम सब तब? बुआइ अहाँ के चलते। वार्ड नंबर 13 से आब सब बात एहि दुनू के सुने लेलखिन, छोटका छोटकी के, लेकिन हमरो बात ई सुनथिन कनी अपन कान लगा। एके बेर से नहीं भाग गेलन, फेर नहीं एतै इलेक्शन। फेर आवे वाला है हाँ। अप्रैल में चुनाव। आ सुनथिन, इएह ने बंटवारा बेर में आयल रहथिन जे आधा अंगना देलखिन छोटका के, आधा अंगना हमरा देलखिन, तऽ ई अपना अंगना में नहीं पसारै छै, हमरा अंगना में धान पसारै छै, तभी दुनू मौगी मिल। अब अरे देखियौ। मंगला। हाँ। एक बात कहता। कहू ना। तू मौगी मौगिए के बात करै छै? आयो हम मौगी के बात नहीं करै छी। देखियौ कनी धान पसारि लेलकै ताहिमे की भऽ गेलै? आँय? खा तऽ नहि गेली अगना के। अहाँ जानबे करै छी कि सब दिन से ई हर हर खर खर करत रहे, एकरे चक्कर में my बाबू नहीं गेल वार्ड तीर्थ यात्रा पर। साहब जानै छियै जहिया हम एगो कपड़ो पसारम एगो जे झाड़ू धान लगै पर छै, धान पर सुतल है, धान के लात लगै छै। धान पर। लात लगै, धान पर सुतल। तोरा लात लागल हम खेबो गे। हमरा ने हम सबके छीन के राखि देबो तो। देखै छियै, देखै बड छियै। खराब बुझाइ छौ ई। देखै छियै धान जमाना पर लात ठीक नहि छौ। लात मारल धान हम खेबै। करती है करती बोले छथिन, दू फैसला नहीं करथिन वार्ड साहब। आँय? अहाँ तऽ हम अबै छी छमक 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 के अहाँ करै छी। आँय, छमक छमक। आइ वार्ड नंबर 13 से हम छथिन तऽ ओ सही फैसला उचित करथिन, तऽ कहै छथिन ई मौगी बनै छै करथिन, लाज शर्म होइ छनि बोले के, इएह फैसला करै छथिन। इएह आइ दिन से हिनका वोट नहि देबै। वोट देब चाहे नहि देब वोट, लेकिन अहाँ ई जे गलत कर रहल छी ओकरा धान पर किया लात मारै छियै? तऽ लात कहथिन जे उठा अहाँके कऽ जमीन, अहाँके जमीन तऽ खा तऽ नहि तऽ ई जाती। कहथिन ने जे के उठा कऽ ओने के लऽ जेतै अपना अंगना में। वार्ड नंबर 13 अहाँ बता दियौ हमरा सबके, निचोड़ फैसला कऽ दियौ जे केना ई करतै केना रहतै घर में, से पहले बता दियौ। तकरी हमे करबै ने वार्ड नंबर 13 जे हमरा अंगना से ई लऽ जाथिन। लऽ जेबै इहे साथ पर जे हम उधर से नहीं चले देबै, बाहर हम नहीं निकले देब। गे तऽ घरे में हम हगायब, घरे में मुतायब। अच्छा ई अंगना अहाँ हमर पर रास्ता भेलै। खोजू जाय के ऊपर होके हवा जहाज में आप निकले आप से जाय। कहू, आप घरे में हगबै घर में मुतबै? हाँ, लेकिन हम सुनथिन चले वार्ड नहीं देबै, नंबर हमरा 13, दूरा दोनी। तऽ हम अपना घरे से जे छै से घर गेट खोलि लेबै, लेकिन आइ तक अपना अंगना तक हम नहीं हम जाय देबै। तऽ अहाँ घरे में हगबै मुतबै? हाँ, धान नहीं पसार दे, हटा दे, हम नहीं, हम नहीं छोड़, रहऽ देबै। हट, हट बेटी, हट। हटा दे, हम फेंक देबै, हम फेंक छिट देबै, जा। छोड़ अभी छोड़, हमर जखनी मन तखनी हम बोरा में उठेबै। देख लियौ, देख लियौ। ई हमरा तऽ बुझाइया बड नट्टिन छै। तऽ बार बार छै, मसाला चढ़ा देबै बढ़िया से। तोरा जे छै से हाय चल के खानदान के रावण खानदान के है, ये है रावण खानदान। सब खानदान है, सब खानदान में रावण कुको। वार्ड नंबर 13 से हमर दादा। सुनथिन, हिनका नहीं बेटी पुतोह छै के पैसा घूस दऽ देबै अपना। हमरा घर में बेटी पुतोह एना नहि करै छै, अहाँ जेना करै छी। ए हे हे, केना करै छै? इएह फैसला करै छनि। एहि बेर हमर कहै छनि जते हमर आंसू बहतै तते एहि बेर नहि जीतथिन। हाँ। देखियौ केना केन पैसा जीतै घूस केना दऽ नहि, कऽ एगो घूस वोट दऽ से कऽ। हारि जेतै, जीतै केना? केना नहि हारि एगो जेतै? वोट से, एँ? एगो वोट से हारि जेतै। सुनू। दूगो वोट से हारि जाइ छै लोक। लऽ के तब चलि की? जाउ अहाँ अपने हम लऽ के चलि जाइ बुझलियै? छियै। छोड़ि दियौ। हम हमरा। मशीन हाय रहै दही, मशीन वाला एते हम कुटाइए लेबै धान के। छोड़, हम अपना चलू। उठा के ले, तू हमर नहीं धान चूड़ा छुए कुटब, सकै हम छै। चाउरे कुटा लेब। हाँ, काल्हि अहाँ चलू, ए, चलू। काल्हि अहाँ 4 आदमी के बैसाउ, हम अहाँके अगर फैसला कऽ देब। से देख लेना के सामने में। अहाँ सब उठा के लऽ के चलि जाउ। ठीक छै, तऽ अपनो से के विदेश फोन करै छियै जे अपन जे वार्ड नंबर 13 यऽ से दू फैसला यऽ, दू रंग यऽ, दू रंग के फैसला कऽ के गेल हन। हाँ हाँ। ओहि में रहते रहते ने बहुते आदमी रहते ने, गाँव हाँ, समाज सब फैसला रहते, काल्हि पंच हेतै। सब ने रहते। अहाँ उठा सब पाया के मुखिया खाइ देबै सरपंच सब कि सब रहतै। तोड़ि देबै, एकर बाद फेर से बना। हमरा जे छै से फेर से बना तब पता चल, चलतै। हमरा दहिया उठा रहतै के लऽ तऽ हम बनायब पक्का। लऽ काल्हि के 4 आदमी के बैसाब। चल। लऽ के हम जाउ। जाइ छी। देखलियै, आइ हमर जीत रहलै कि केकर जीत रहलै। वार्ड नंबर 13 दू फैसला कऽ गेलै, लेकिन हम तऽ एक मर्द के बेटी छलियै जे अपना अंगना से धान उठवा के अपना अंगना के भेज देलियै। देखियौ।